सब पड़ल छै। गाय माल भूख से मरै छै। एकटा गेलै एक दुपहर, अखनी तक नहि आयल छै। कोनो मतलब रहै छै ओकरा घरसँ? आइ खसुआके हम देखा चाहे आबऽ दै ने अङ्गना। आइ तऽ ओकरा अङ्गना चपो नहि देबै हम। देखो देखो, सब कुछ ओहिने, सब काम ओहिने पड़ल छै। कते करियै असगरे? खेतो जाके हमही करबै, घरोमे हमही करबै। एकरा कोनो कामसँ मतलबे नहि रहै छै। कहै छै कि केहन प्रधानमंत्रीके बेटा रह, ओहिना जब करि कऽ देबै तऽ खेतै। आइ तक खाइए लए नहि देबै, न बनेबै, न हम खेबै, न ओकरा खेबै। सब काम ओहिना छै। घूर तूर करि दै छियै आ माल जाल घर जाके सुति रहै छियै। एतै ने खाय लए जे पेट जे कुड़ियेतै ने, नहि भरतै ने, तकर बाद पता चलत कथी अछि। नहि कुछो कहै छै। आइ तऽ वएह रहतै कि हमही रहबै आइ घरमे। नहि कुछो कहै छै, मन सनकल जाइ छै, मन सनकल जाइ छै दिन प्रतिदिन। एक रति घर के काम हम कर लै छियै, माल जाल के देखते माल कटबै के तऽ कोनो मतलब नहि रहै छै, कोनो मतलब नहि। मरैत रह नौकरी मे लागल छै हमरा, नौकरी घूर कथी लए नहि पदरै छ? कहियो गुस्सा आते हम सबटा गाय माल के बेच बाप के घर में नहीं कुछो करलियै तऽ आबि कऽ सब काम करऽ पड़तै उल्टा ले। एकरा आरके करि करि कऽ दै छियै खाय लए तऽ मन फुराइ छै। नीकसँ जल्दी बजर ने जेबो करबै काम करबै। मन रंज भए गेल यऽ। भदकबो करै छै। ये कोना छै? बचा झरका देबै। ए, की भेल? कथी हेतै? एकटा घूरा ने फल छै, की करै छै? कथी करै छै? देखै नहि छियै की करै छी? तोरी। जोन जाके फू फू कर ना, फू फू कर, कर ना फू फू। ये ओना के बात छै ये? केना बाजै छियै? तोरी मन से नहि गेल तोहर की? हमर मन से नहि गेल छै कि तोहर मन से नहि गेल छौ से कह हमरा। ए, मारे मुंह में ढार देबो मुंह में। हमर मुंह में ढार देबी तू? भर दिन टंडली मारे में नड़ छी, हमर मुंह में ढार देबी तू? बड़ खसुआ, तोरा खातिर लाभ न छौ। हमरा नौकरी में लाभ न छी तू? तोरा नौकरी में लाभ छौ, कथी ला सुतै ला? कि हमरा बाप के घर से हमरा नौकरी नौकर में उठा के लावली? नौकर में नहीं लाभ लियो। बड़ खसुआ, जो तू जो तोरा ना हम वएह दारू छीट के आगि। खचर बनी गाम समाज में की कदर है? हम खचर बनी छै। गाम समाज में लोग की कहते? दिल मोहना के घरवाली नटीन हैं, मारि देबै एकरा, मारि देबै। तोरा कहै छौ, देखै छी हम हैं। तोरा एकटा काम करे करै छी, खींच लड़ जाय तोरा। जते काम कर तते तोहर मन सनकल जाइ छै। को जाय वाली को जाय। अरे वाह, अरे। मारि देबै। अरे दिल मोहना। हाँ, क्या छौ हो? हेलो, कहलिए ठिंगा रे महेलो, कथी ले मारै छी ओकरा रे? ई गो ई ई एकरा काम करे ला भीड़ पड़ जाय, हमरा बजै छै हैं। बाप एकरा रे, सुतल लाभ लिया। एहन जन जाइत तोरा भेटलो ने जे शान छोड़ो, ओकरे मारै शान छी छै। हैं? पच्चर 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 काम करे छै, कम भऽ जाइ छै यार। काम करै छौ कम आ कि धैन उ बेचारी जे तोहर छौ ई अथी रे शान। आहा, अरे नहि मारही रे। मारि देबै। नहि मारही। मारि देबै हर वक्त, हर वक्त। हेलो, या ना या ना कते लग रोह न है, देखी बूढ़ लोग छी। आहा, हे देखी रोह न रे। मारि देबै। रोह न है तोरी। अचार पानी। रह या ना आबा हाथ तोरी भला में सबटा मारे करे जब बुझै बुझै जाइ छोड़ा एहन। मुँह सामटेला। हाथ तोरी भला हमरा बुझै छै ई एहने दारू पिया गज पिया छै तऽ एकरा संग मुँह लगबै के कोनो जरूरी छै? हम ओकरा से मुँह लगबै छै? फरमाइ छै, फरमाइ छै। रोह न है, देखी एना जे लगबिही तब रहतौ घर परिवार। हैं? काम करो करे छै एकटा घोड़ा बाजार लगा दही खादी छेड़ गेलो राजन बानी आ हेरोवाना नहीं कर पड़तो न रह न। बाप ब्याह चलते दुलारू हमरा ले नहीं चलते। आ तेरी भाला में तू तऽ नहीं बुझाइ छी जना तेहना बजै छी रो धैन उ जानी जाय जे तोरा माल जाल आ तोहर प्रतिष्ठा बचल छौ एकरा नहीं मारही घर के लक्ष्मी छियै। तू तऽ अपना ऐश करते छ दारू गाजा भांग देखी तऽ ई 400-400 टका वाला बोतल जे पियै छी रे कथी लए मारै छी। हम एलू आ झिंगा लै लए रो हमरा सब्जी नहीं छलै देबही कनिए झिंगा के काज यऽ। ओकरे के ओकरे हमरा ओतऽ नहि तो केना छ कनिया झिंगा तिंगा घर में? हाँ छै चाचा। अच्छा ले तऽ दे हमरा कनिए एना नहीं करे जाय जा मार झगड़ा नहीं करा रह दे रे रह न। एको दाम लाबा लाबा एको झिंगा दाम दे दे। मुँह में लगली रहो जवाब ले। जर जन जाइत का वही गा ना सबके मिला जुला के राखऽ पड़ै छै। तोहँ तऽ अपना टंडेली में रहै छी वएह घर दुआरि खेत पात सबटा माल जाल सम्हारने छौ। ओकरा ओकरा ना रहबे में ओकरा ना नहीं रहबी तू चलि जा भट्ठी बड़का बड़का 5टा बोतल पी लीह। पैसा दै छौ तू? पैसा हम कथी ले देबो धैन उ घरवाली ने दै छौ तोरा कतऽ से लाबै छी चोरी कए कऽ? घरवाली ने देतौ तू देबो? वएह तऽ ओकरा मारि कऽ सठा देबही तऽ कतऽ से देतौ? पैसा तऽ देतै मुँह लगल बातै। नहीं मुँह लगल तोरा मुँह लगल नहीं बजना चाही ओकरा। मारि कऽ ओकरो बुझना सुता चाही। देबै। हाँ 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 बढ़िया से पीह और कस के पीह ले की करबी अहिना मारिह घरवाली के एहन काम नहीं कर। नमस्कार आदरणीय दर्शक वृंद, हमरा आरके वीडियो अहाँ सबके केहन लागल? हम बुझै छी बहुत नीक लागल हैत, लेकिन ई वीडियो एकटा रियल घटना छियै। एहन घटना बहुत जसो होइत रहै छै कि जेना गाम समाजसँ जुटल घटना छियै। की करै छै कते गोरे हम देख हमहूँ देखने छियै से साँझ भोरके कमाबै छै आ रातिके आबै छै दारू पियै छै। घरवाली बहुते काम घरवाली हरेक काम करै छै घरके, लेकिन घरवलाके ओ चीज नहि देखा पड़ै छै। लेकिन वएह चीज कोइ आबिके ओकरा समझाबै छै समझाबै छै तब ओ समझल नहि मानै छै। कि अहाँ आरके की लागैए ई घटना रियल छियै कि नहि छियै? हम ओतने देखबै लए अहाँ सबके चाहै छी। एहन